के लाल किला सँ दरभंगा के राज किला के दीवार 9 फीट ऊँच अछि। एकरा रामबाग पैलेस सेहो कहल जाइत अछि। किला के वस्तुकारी में फतेहपुरी सिकरी के बुलंद दरवाजा के झलक देखाइत अछि। मिथिला नरेश कामेश्वर सिंह के पास किला नहि छलनि। तत्कालीन अंग्रेजी हुकूमत मिथिलांचल में पूर्ण राजक दर्जा नहि दऽ रहल छल। एकरे हासिल करबाक इरादा सँ किलाबंदी शुरू कयल गेल छल। 1936 ईस्वी में कोलकाता के एकटा कंपनी काज शुरू केलक। 6 वर्ष में हजारों कारीगर दीवार के उत्तर दक्षिण पूरब सँ खड़ा कऽ देलक। पश्चिमी भागक निर्माणक दौरान 1942 में बंगालगढ़ निवासी अग्रवाल परिवार के आवेदन पर हाईकोर्ट निर्माण पर रोक लगा देलक। दीवार आइ धरि अधूरे अछि। 15 अगस्त 1947 के किला के सिंह द्वार पर तिरंगा लहरायल गेल छल। किला के दीवारक निर्माण लाल ईंट सँ कयल गेल अछि। करीब 85 एकड़ भूखंड के दीवार तीनों दिशा के घेरने रखने अछि। लंबाई लगभग 500 मीटर अछि। वॉच टावर और गार्ड हाउस सेहो अछि। किला के मुख्य द्वार पर, जकरा सिंह द्वार कहल जाइत अछि, पर वस्तुकला सँ दुर्लभ दृश्य उकेरल गेल अछि। किला के भीतर दीवारक चारू कात खधारि के निर्माण कयल गेल अछि। ओहि समय खधारि में बराबर पानि रहैत छल। एना किला आ वस्तुतः राज परिवारक सुरक्षा के लेल कयल गेल छल। भारत सरकार के पुरातत्व विभाग 1977-78 में एहि किला के सर्वेक्षण सेहो केने छल। तहन एकर ऐतिहासिक महत्व के स्वीकार करैत किला के तुलना दिल्ली के लाल किला सँ केने छल।